आइ भोरे अंत्यगृही परिक्रमा क संपन्न भेल अछि। कचरी स्थित मिथिला बिहारी मंदिर से उठल डोला आई अंत्यगृही परिक्रमा केला बाद 15 दिने मध्यमा परिक्रमा विधिवत रूप में संपन्न भेल अछि। डोला बुध दिन दोपहर जनकपुर धाम पहुंचल छल। कड़ा सुरक्षा बीच डोला जनकपुरक ऐतिहासिक रंगभूमि मैदान 12 बीघा में राखल गेल अछि। बुध दिन रात्रि विश्राम बाद आई डोला के अंत्यगृही परिक्रमा कयल गेल अछि। अंत्यगृही परिक्रमा केला बाद सहभागी श्रद्धालु भक्तजन सेहो अपन अपन घर घुरल अछि। बीतल फागुन 22 गते मिथिला बिहारीक डोला उठल छल। जनकपुर धाम महानगरपालिका हनुमानगढ़ी से शुभारंभ भेल परिक्रमा भारत के कल्याणेश्वर गिरजा स्थान फुलहर भक महोत्तरी के मठिहानी, जलेश्वर, मड़ई, ध्रुवकुंड, कंचनवन होइत धनुषा प्रवेश केने छल। धनुषाक पर्वत्ता, धनुषा धाम, सतोखर औरही के परिक्रमा क डोला फेर से भारत के करुणा आ बिसौल भक बुध दिन जनकपुर पहुंचल छल। बुध दिन भोरे से परिक्रमा में सहभागी श्रद्धालु भक्तजनक जनकपुर धाम एबाक क्रम शुरू भेल छल। दोपहर धरि जनकपुर धामक 12 बीघा लगायत के स्थल सब में भीड़ लागल छल। मिथिलाक कुंभ सेहो मानल जायवला परिक्रमा में सहभागी श्रद्धालु भक्तजन 15 दिन धरि पैदल पड़ाव स्थल धरि पहुंचल छल। विभिन्न रंग अबीर आ लोला खेल क आइ सेहो होली पाबनि मनाओल जा रहल अछि। आपसी मेल मिलाप आ सद्भावना के संदेश ल आइ देशक तराई के भाग में होली पाबनि हर्षोल्लासपूर्वक मनाओल जा रहल अछि। नेपालक सब जाति जाति से मनायल जायवला होली पाबनि देशक दुनू पहाड़ी तथा तराई के क्षेत्र सब में हर्षोल्लासपूर्वक होली मनाओल जाइत अछि। पहाड़ी आ तराई क्षेत्र में 2 दिन धरि मनाओल जायवला होली पाबनि के अवसर में साथी भाई तथा इष्ट मित्र सब एक ठाम में जमा भऽ कऽ रंग सब संग खेलैत खुशी संग मनेबाक प्रचलन अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिकाक प्रमुख लालकिशोर शाह कर्मचारी, वार्ड अध्यक्ष आ सदस्य सबके अबीर लगा कऽ होली के शुभकामना देलनि अछि। बुध दिन उप महानगरपालिकाक प्रमुख शाह उप महानगरपालिका में कार्यरत कर्मचारी सहित वार्ड अध्यक्ष, वार्ड सदस्य तथा नगरवासी के अबीर लगा कऽ हिंदू सबक महान पाबनि होली के शुभकामना देलनि। प्रेम भाव तथा भाईचारा के पावन होली संपूर्ण नगरवासी में शांत तथा मर्यादित भऽ कऽ मनाबऽ समेत ओ आग्रह कयलनि अछि। विश्रामक बाद आब समाचारक बाकी के प्रसंग। जनकपुर धाम में बुध दिन संपन्न महामूर्ख सम्मेलन में जनकपुर धाम महानगरपालिका के प्रमुख लालकिशोर शाह महामूर्ख के उपाधि पेलनि अछि। प्रत्येक वर्ष जकाँ एहि बेर सेहो होली के पूर्व संध्या में जनकपुर धाम में महामूर्ख सम्मेलन के आयोजना कऽ मिथिला नाट्यकला परिषद शाह के एहि वर्षक महामूर्ख के उपाधि देलक अछि। सम्मेलन में जनकपुर धाम महानगरपालिका लगायत संपूर्ण नगरवासी होली के शुभकामना व्यक्त करैत मिथिला नाट्यकला परिसर मिनाप मिथिला के कला आ संस्कृति जोगाव के अभियान के रूप में प्रत्येक साल कार्यक्रम करैत जनकपुर धाम महानगरपालिका के तरफ से सम्मान के घोषणा समेत कयलक। फगुआ में तो चलनाई के जाओ लेकिन तो पूरा वाह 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 वाह। एकटा भाषा, संस्कृति, धर्म एहिठाम के कला पर जे एकटा उद्वेग आयल छै आइ के दिन में ओ सबसे महत्वपूर्ण दिन छै। अपने के जानकारी दी जे मिनाप के गतिविधि और अन्य साहित्यकार सब मैथिली के विद्वान सबके योगदान, लेकिन कला और संस्कृति और भाषा के हिसाब से जे मिथिला नाट्यकला परिषद के विगत से लेके अखन धरि के और एहिमे युवा दर युवा जुड़ैत जा रहा है। अखनो हम देखलियै जे मिनाप से जुड़ल जीवित लोग जे 80-90 वर्ष के छै और जे 16 वर्ष, 18 वर्ष के, 14 वर्ष के, 12 वर्ष के नाबालिग, बालिग, युवा, प्रौढ़, वृद्ध सबके एक जमावड़ा खड़ा करके एक निरंतरता के काम। प्रमुख शाह मिथिला के कला संस्कृति ऊपर अमेरिका में 8 गते से 14 अप्रैल तक बृहत सम्मेलन होबय जा रहल समेत जानकारी देलनि। हिंदू धर्मावलंबी के पावन होली के अवसर में मिथिला नाट्यकला परिषद मिनाप महामूर्ख सम्मेलन के आयोजना करैत अछि। आधुनिकता के कारण होली के मौलिकता हरा रहल कहैत मिनाप प्रत्येक वर्ष महामूर्ख सम्मेलन आ होली महोत्सव आयोजना करैत अछि। काल्हि जानकी मंदिर के प्रांगण में महामूर्ख सम्मेलन में विशिष्ट व्यक्ति के महामूर्ख के उपाधि दैत विगत 23 वर्ष के परंपरा के अनुसार मिनाप एहि वर्ष शाह के महामूर्ख के उपाधि प्रदान केलक अछि। एहिसँ पहिने मिनाप राष्ट्रीय सभा सदस्य वृखेश चंद्र लाल, वरिष्ठ राजनीतिक विश्लेषक सी के लाल, राजनीतिज्ञ रामचंद्र झा, वरिष्ठ साहित्यकार डॉक्टर राजेंद्र विमल, समाजसेवी पवन सिंघानिया लगायत के महामूर्ख के उपाधि से सम्मानित कऽ चुकल अछि तऽ अन्य व्यक्ति के पटमूर्ख, डपौर शंख सहित उपाधि से सम्मानित केलक अछि। मधेसी पत्रकार समाज आ प्रेस मंच नेपाल धनुषा होली मिलन समारोह सम्पन्न केलक अछि। हिन्दू सभक महान पावन होली पावन के अवसर में शुभकामना आदान प्रदान सहित दुनू संस्था जनकपुर धाम में होली मिलन समारोह सम्पन्न केलक अछि। समारोह में प्रदेश नंबर 2 के उद्योग वन पर्यटन तथा वातावरण मंत्री राम नरेश राय संपूर्ण जनता में होली के शुभकामना दैत सब बीच भाईचारा राखत तथा सुरक्षा संग होली मनाब आग्रह केलनि। होली समारोह मनबैत आइ हम सब यहाँ तक पहुँचल छी। हमरा सबके पूर्वज लोग भी मनैलन और आइ के दिन में हम सब मना रहल छी। अगला होली आबे वाला होली फिर जो होते अब वो मनाबे के लागी कतेक लोग हम सब रहब न रहब वो सब हमरा सबके हाथ में तो नहीं है, लेकिन हम जे है माता जानकी से कृपा करै छी, प्रार्थना करै छी कि वास्तव में जे हमरा सबके आइ के जे होली त्यौहार जे आइ सब गोरे मिल के जे है से यहाँ मना रहल छी, शुभकामना आदान प्रदान हम सब जे है से अपना में कर रहल छी। तहिना कार्यक्रम में प्रदेश नंबर 2 के सामाजिक विकास मंत्री नवल किशोर शाह कार्यक्रम में होली पावन के महत्व विषय स्पष्ट करैत संपूर्ण जनता के होली के शुभकामना देलनि अछि। नेपाली कांग्रेसक महामंत्री डॉक्टर शशांक कोइराला हिंदू राज्य के पक्ष में फेर से वकालत केलनि अछि। कांग्रेसक महामंत्री कोइराला गणतंत्र आ संघीयता के विषय में सेहो जनमत बुझ जनमत संग्रह में जाय पड़ल प्रस्ताव आगा बढ़ौलनि। बुधदिन काठमांडू के टोखा स्थित अपन निजी निवास में होली के अवसर पर आयोजना केने शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में बहुतो हिंदू धर्मावलंबी सब सांसद में निर्वाचित करौला से हुनक सबक मांग अनुसार अपना हिंदू राज्य के पक्ष में अड़ान लेने सेहो स्पष्ट केलनि। राज्य धर्मनिरपेक्ष आ सापेक्ष दुनू होबऽ नहि सकबा कहैत महामंत्री कोइराला धार्मिक स्वतंत्रता सहितक हिंदू राष्ट्र स्थापना के लेल जनमत संग्रह कर सरकार के आवश्यक दबाव देलनि। ओ अपन पार्टी जनता चाहला पर गणतंत्र संघीयता आ धर्मनिरपेक्षता के विषय में जनमत संग्रह में जा तैयार रहल सेहो बतौलनि। तसर्थ त्यो धर्म स्वतन्त्र हुनुपर्छ। धर्म न निरपेक्ष हुन्छ न धर्म सापेक्ष हुन्छ, धर्म स्वतन्त्र हुन्छ। हरेक व्यक्तिले आफ्नो स्वतन्त्र अभिमत गर्नुपर्छ। तर हिन्दूमा आएर जुन क्षेत्रमा मैले 3-3 जितेँ त्यहाँ धेरै जस्तो हिन्दूहरू छन्। उनीहरूले मलाई भने, मैले भने हेर्नुहोस् यहाँ एउटा कि त जनमत गराउनु पर्यो धर्मको बारेमा, जसमा पार्टीले हस्तक्षेप गर्नु हुँदैन, जसलाई ठिक लाग्छ त्यही मत गर्नुपर्छ भनेर मैले भनेको छु। र म आजको दिनमा पनि त्यही भन्न चाहन्छु कि धर्म स्वतन्त्र हुनुपर्छ। हिन्दू धर्मको बारेमा पनि कतिजनालाई थाहा छैन होला। हामीले कुनै ग्रन्थमा लेखेको छ कि हामीले पशुपतिमा गएर ढोग्नुपर्छ भनेर छ र छैन। तर के भनेको छ भने भगवान् तिमीमा नै छ, तिमी आफै खोज्यो त्यो भगवान्लाई, त्यो स्वतन्त्रता दिएको छ। त्यो स्वतन्त्रताको प्रतीक हो नेपाली। त्यसैले मैले धर्म स्वतन्त्रता जनमत गराउनको लागि। महामंत्री कोइराला पार्टी के विभाग सब तत्काल गठन कर सेहो सभापति शेरबहादुर देउवासँग आग्रह केलनि। पार्टी के एकताबद्ध बनाकर ल जा पड़ल आवश्यकता रहल समेत ओ बतौलनि अछि। विश्रामक बाद आप समाचारक बाकी के प्रसंग। सिंधुली कमलामाई नगरपालिका 6 स्टॉल बाजार में सोना चांदी के गरगहना बनावे वाला कारीगर के बंदूक देखबैत अज्ञात समूह 120 तोला सोना लुटलक अछि। सिंधुली उद्योग वाणिज्य संघक अध्यक्ष अमरेश चंद्र बैदार होली के दिन दोपहर ई घटना भेला से चिंता व्यक्त करैत राज्य व्यवसायी के सुरक्षा के प्रत्याभूति कर आ लूटपाट में संलग्न व्यक्ति के शीघ्र कार्यवाही कर मांग केलनि। जिला प्रहरी कार्यालय के प्रहरी उपरीक्षक चक्र बहादुर सिंह एहि घटना में अनुसंधान शुरू भ रहल जानकारी देलनि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली जनताक जल विद्युत कार्यक्रम अंतर्गत त्रिशूली बी जल विद्युत आयोजना के शेयर खरीद क जनता के शेयर आवेदन शुभारंभ केलनि अछि। प्रधानमंत्री ओली अपने सरकारी निवास बालुवाटार में ऊर्जा जल स्रोत तथा सिंचाई मंत्रालय आयोजना केने कार्यक्रम में जनताक जल विद्युत कार्यक्रम अंतर्गत त्रिशूली बी जल विद्युत आयोजना के 10,000 कित्ता शेयर के लेल आवेदन देलनि। एहि अवसर में प्रधानमंत्री पत्नी राधिका शाक्य 10,000, ऊर्जा जलस्रोत तथा सिंचाई मंत्री वर्षमान पुन 1,000, पूर्व सभामुख ओनसरी घरती एहि आयोजना में 2,000 कित्ता शेयर के लेल आवेदन देलनि। ई आवेदन सर्वसाधारण के लेल अगिला चैत 11 गते धरि जारी रहत। प्रधानमंत्री ओली नेपाली ऊर्जा के धनी देश भेल कहैत पानि के सदुपयोग कह संपन्न होबल सेहो ई नया अभियान के शुरुआत केने स्मरण करलनि। व्यवहारिक रूपमा हामी आफूले आफ्नै ससानो पुँजीलाई पनि सङ्कलित गरेर ठुला कामहरू गर्न सक्छौँ। मौरीले सानो सानो चुच्चोमा थोरै थोरै फुलको रस ल्याएर थुप्रै मह तयार गर्छ। हामी त्यसै गर्न सक्छौँ। नेपाल ऊर्जाको विश्व प्रसिद्ध रूपमै धनी देश, तर ऊर्जाको सदुपयोग हुन नसकिरहेको, पानीको जलविद्युतको सदुपयोग हुन नसकिरहेको अवस्था। यस अवस्थामा हामी यसलाई एउटा प्रारम्भिक प्रयोगात्मक हिसाबले पनि अगाडि लाँदैछौँ। यसलाई सफल बनाएर छाड्नेछौँ। यो सफल हुनेछ र म सम्पूर्ण दाजुभाइ दिदीबहिनीहरूलाई आह्वान आग्रह गर्न चाहन्छु, हामीले अरूसँग धेरै हात थाप्ने भन्दा पनि आफ्नो देश आफै बनाउने अभ्यास गर्नुपर्दछ। देशभित्र रहेका, देश बाहिर रहेका सबैलाई म आग्रह गर्न चाहन्छु। यसमा गैर आवासीय नेपालीहरू वा विभिन्न ढङ्गले बाहिर नेपालको पानी जनताको लगानी, सबै नेपाली जलविद्युतको शेयर धनी कहल जावला मूल नारा के संग घोषणा केने कार्यक्रम से जलविद्युत में करीब 7 खरब रुपैया स्वदेशी लगानी जुटेबाक सरकार के लक्ष्य अछि। ओहि के लेल ऊर्जा जलस्रोत तथा सिंचाई मंत्रालय एखन के 3469 मेगावाट क्षमता के 19टा जलविद्युत आयोजना छनौट केलक अछि। मंत्रालय एहि कार्यक्रम के लेल एहिसँ पहिने ही कार्यविधि बना चुकल अछि। संयुक्त राष्ट्र संघ नेपालक महिला सहयात्रा माइक्रो फाइनेंस वित्तीय संस्था लिमिटेड के $1 लाख सहित सम्मान केलक अछि। संयुक्त राष्ट्र संघीय महिला सबक अवस्था संबंधी 63ठम महासभा में महिला सबक सशक्तिकरण के क्षेत्र में उल्लेखनीय योगदान देला पर एहि संस्था के $1 लाख सहित राजकुमारी Sabika bint Ibrahim Al Khalifa global award से सम्मान केलक अछि। काठमांडू में पत्रकार सम्मेलन क संस्था निजी क्षेत्रक दिस महिला सशक्तिकरण के क्षेत्र में उल्लेखनीय योगदान देने अनुसार अपन संस्था के संयुक्त राष्ट्र संघ $1 लाख सहित सम्मान केने जानकारी देलक अछि। संस्था के प्रमुख कार्यकारी अधिकृत डॉक्टर सुमित्रा मानंधर बीतल 3 वर्ष इम्हर महिला सशक्तिकरण के क्षेत्र में विश्व में निजी क्षेत्र सब खेलैत आयल योगदानक मूल्यांकन क अपन संस्था पुरस्कार प्राप्त केने जानकारी देलनि अछि। 93 गोटे महिला 4टा बैंक संस्थापक रहल ई संस्था अपन ग्राहक सदस्य सबके सिप विकास आ तालीम तथा बजारीकरण में उदाहरणीय काज करैत आयल बताओल गेल अछि। भारत में एक क्रिकेट खिलाड़ी के बैटिंग करैत मृत्यु भेल अछि। बुधदिन कलकत्ता में अभ्यास कर रहल बेर 22 वर्षीय सोनू यादव के मृत्यु भेल अछि। बैटिंग करऽ के क्रम में अचानक ओ मैदान पर गिरल, अस्पताल ल जाइत काल मृत्यु भेल भारतीय मीडिया जनौलक अछि। सोनू यादव सेकेंड डिवीजन के खिलाड़ी छलाह। खेल रहल अवस्था में हुनक स्वास्थ्य बिगड़ल छल। साथी सब हुनका आराम करऽ के लेल कहने छलाह, लेकिन ओ स्वास्थ्य आरो जटिल भेल छल। ताहिके बाद सोनू के शुरू में क्रिकेट एसोसिएशन ऑफ बंगाल के मेडिकल यूनिट में लगल, ओतऽसँ हुनका अस्पताल पठायल गेल छल। ओतऽ डॉक्टर सब हुनका मृत घोषणा केलक अछि। बेस त अपन समाचार एखन एतबे। पल पल खबर तेज नजर देखैत रहिए अपन टेलीविजन। नमस्कार।